आ दोस्त, आ दारू पी के अपना भौजी संग होली खेलबो। आ दोस्त, तू किछु भी कर, हम तऽ साली के चोली रंगबो। आर तू ई तऽ चोली रंग। आ दोस्त, आ हमरो रख ले साली के चोली रंगेबो। ले ले, ठीक छै, रंग देबो, दारू में पैक लगा। हाँ, ले ले, ठीक छै, लगबै छी। लगा लगा। आ दोस्त, ताके के छी तावन कुरकुरा भांग। ले ले, ठीक छै, भांग। आ दोस्त, चेस लगा, चेस। हे, ठीक छै, ले ले। चेस। अभी मजा आएगा ना भिड़ो। तेरी मेरी, तेरी मेरी। बाप रे! अरे साला, यहाँ तो दारू का सेवन कर रहा है, रुको अभी बताता हूँ। दोस्त, तू कुछ भी कर, हम होली पी के दारू खेलबो। भोसड़ी के पागल है क्या? पीछे देखो, पीछे। रे भोसड़ी वाला, तुम लोग का पता नहीं है बिहार में शराब बंद है? सर, शराबे न बंद है, पीना तो नहीं न बंद है। रे भोसड़ी वाला, पुलिस वाला से सामान लगाया, पुलिस वाला से, पुलिस वाला से, पुलिस वाला से, भोसड़ी वाला। आ दोस्त, अबीर के दिन में एकरा मुंह में होली नहीं लगल छै, अल्लाह तो होली लगा दै छियै। ले तो होली दोस्त। अरे रे भोसड़ी वाला साहब, आ मेरे को देह में अबीर लग गया तो मार के फेंक दूंगा भूत। हैप्पी होली सर। हैप्पी अबीर सर। किसका मुझका अबीर लगाया? किसका? साला पूरा ड्रेस के खराब कर दिया, ड्रेस के। चलो अभी अभी अंदर करूंगा जेल में, चलो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। दोस्त रे, कतऽ लए जाइ छै? आ दोस्त, ससुरार लए जाइ छै, ई तोहर ससुर जी भेलो। आ ससुर जी, अहाँके कते बेटी यऽ? हमर दोस्त अखन तक कुमारे छै, बियाह करबै की छै? भैन किलो रे, जब से पकड़ा हूँ, दोनों का दोनों तभी से बकचोदी कर रही है। भोसड़ी वाला, चल अभी 2 से 3 के धारा लगवा के 5 साल के लिए जेल करवाता हूँ।